आब ई पंचायतके जनप्रतिनिधि सबके, मुखिया, सरपंच आ समिति सबके मिलतनि आर्म्सके लाइसेंस सरकारके द्वारा। ई मुख्यमंत्री साहबके घोषणा छै। हम 99.99% जनप्रतिनिधिके चैलेंज कऽ कऽ कहै छी, अहाँके क्षेत्रके कोनो क्षेत्रके होइत आ नहि जतुका नीक हेतै तऽ हमरा कमेंटमे लोकेशन मारब, हम चेक करब अपनेसँ आबि कऽ जे कोन पंचायत एहन अछि जाहिठामका पंचायत आइ काल्हिमे निर्मल ग्राम, कोन पंचायत एहन अछि जतऽ नालाके सम्पूर्ण व्यवस्था अछि, कोन एहन पंचायत अछि जाहिमे लाइब्रेरीके उच्चतम व्यवस्था अछि, कोन एहन पंचायत छै जाहिमे कि हॉस्पिटलके उच्चतम व्यवस्था अछि, कोन एहन पंचायत यऽ जाहिमे कि इमरजेंसीके समयमे ओहि जगह पर आसपासमे इलाजके सुविधा उपलब्ध भऽ जाइ छै। कोनो अपन सबके क्षेत्रके, मिथिला पूरा बिहारके, हमरा लगैए भऽ सकैए गंगाके ओहि पार होइत होइ, लेकिन गंगाके एहि पार मिथिलाके क्षेत्रमे तऽ एकोटा पंचायत नहिए छै। ई तऽ हम निर्विवाद कहै छी। लगैए जे अगर जनप्रतिनिधि सबके अगर आर्म्सके लाइसेंस मिल जेतनि तऽ ओ सब कई तरहके आताताई करतथि। अखन हुनकर आताताई कम छनि कि? मनरेगाके नाम पर लाखोके गमान।